सब सपना पर पानी फेर देलक ई बंगलिनिया। कते शौक छलै जे पोता के खेलैती, एकटा नाना मुन्ना अंगना में आबिते ढुनमुन ढुनमुन करतिए, बदल खसुनिया धोचिया ही बेटी नहीं तो। ये काकी ये ये द ये ये हमरा कन ये गामे। कथी कहै छियै? घर रे कहै छियै अब हमरा। तै लऽ कहब हम आबै ला? तै दिन में जे गेली पाइ मांगे ला तऽ पाइ नहि देली अहाँ। आँय, हमरा से काम नहि पड़ै हब अहाँके तऽ कैले चटसिन चल अबै छै हमर अंगना? ये द ये बंगलिया चलते नहीं देली अहाँ के कह के यहाँ केना ओकिया के बजै छी हमरा ल। आ ये बंगलिनिया चलते नहि देलियै ढौआ। तऽ बंगलिनिया मांगे ले गेल छल कि हम मांगे ले गेल छलियै? हमर घर वाली बजै छलै नाइक मुँह वाली जे बोलू बंगलिया के देखलियै मोटा टोटा लग बोलू जाय। ए देखलक जाय। हाँ। बिलगा देली। भने भगा देली सौती केना रहे हमरा खसी बना देना मैं मैं हम बजिया बकरी पत्ता खाए। आब कोनो टेंशन नहीं है, बुझलिए ना बौआ? आब भगा देलिए। जहिया से 103 बेटी एले हमर अंगना में कहियो हमर घर में शांति से नहीं रहले, हर हर खटखट हर हर खटखट होइते रहि गेले। टेंशन नहीं लू काकी, मद्रास गेल है बम बम नहीं, मद्रास से उठा के लऽ आय। एहन बात नहीं बाजू, हमर बेटा कमाई ले गेल हब आ कमा के जे एतै कि नहीं तऽ धूमधाम से हम अपन बेटा के बियाह करबै। देखबै काकी कहियो ने कहियो लैबे कर। आइए अहाँ केना बुझै छियै हमर बेटा लेबे करतै? आ ओना उसर कुत्ता से कोनो कम है, हुल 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 करत रहैया। बेसी नहीं बाजू, बुझलिए कि ना? तै खातिर अहाँ से हमर बात नहीं बने हब, बुझलिए कि ना? बंगलिनिया के लाभ हरर खटखट अहाँ हमर घर में लगे ना छियै? आँय, ये ये दो- तो जादूगर नहीं हमर घर के खेल के उला पर क्या कर जाओ त से निकलू, हमरा नहीं दिमाग ये नीक बात कहलियै तऽ यहाँ के केना धधरा लागि गेलियै काकी? कैला हानि के बात कहबै? आँय, अपन घर में हानि के बात जा कहू ना, बड़ा नीक बात कहे तऽ लग जाइ छी ने मुँह तऽ बुझाइ भैंसी जी का। हे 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 मुखिया भैया के यार जमारबा ना डाले सरका देबो हम, चिन्ह नहीं छ हमरा। इहे काम करत अभी सब दिन मुखिया बा इहे के बास होतै, एकटा भगतै एकटा इहो लेत। धन्यवाद धन्यवाद आपको। इतना प्रदेश में कौन किसका ख्याल रखता है। आ सुनिए ना, अब तो हमको अपना दोस्ती यहीं तक था, बस इससे आगे लगता नहीं कि जा पाएगा। क्यों क्यों ऐसे बोल रहे हो? क्या बताऊं, जब मेरा हाथ टूट गया ना तो ये कचरा सेठ दूसरा आदमी रख लिया। मुंशी जी बोल रहा था कि नहीं हटाएगा तुमको, लेकिन ये कचरा सेठ दूसरा आदमी रख लिया तो मेरा तो इधर से काम का पता साफ हो गया। तब शहर में जब प्रदेश में कामे नहीं रहेगा तो कैसे रहूँगा, कैसे खाऊंगा, कैसे पीऊँगा? इसके लिए अब मेरे को घर जाना पड़ेगा। जाने का फैसला कर लिया, मेरे बारे में कोई ख्याल नहीं आया? ख्याल तो है लेकिन क्या करूँ, रोजगारी खत्म हो जाएगा तो जाना पड़ेगा। ऐसे नहीं बोलिए आप मेरा मन मत- दोस्त छियै। हे जाय दोस्त, छियै। हाँ, सार कचरा सेठ न है, 10 दिन हाथ टूट लिए अब सेंट मार देली, न गेली ड्यूटी करे तो काम से निकाल देलकी। काम से निकालि देलक, टेंशने भऽ गेली। तब तऽ घरे जेबै? न जब घरे तो 5-6 महीना हो गेली तो चला न घरू से अबै छी तऽ। हे दोस्त हमर सुन, अहाँ जाओ, हमरा कते बढ़िया काम भेटल हब, हम रहि जाइ छी तऽ नहि होतै। आँय? तोहर जे विचार होना, हम दोस्त छियो तो कह देलियो दोस्ती के नाते कि हम जा रहल छियो घरे, अगर तोरा मन हो इच्छा हो तो चला हमरा जोरे। हम अइबे करबी हम, अहाँ टेंशन नहीं लो, अहाँ जाओ, अहाँके अभी आराम के जरूरत है, बस एहिमे चोट लागि गेल हब, बुझली? ठीक है तो ठीक है, तो बैठा ना, आवा नहीं तोर बैठा। आइए अब तक बैठे छी सुन। बैठा बाबाजी हो गए तोरा मन में लड्डू रहे चोट के। आब कहू आप। तो हमरा तू की करा बुझला, ढौआ तो हमरा लहब तू हमरा बाजार चला। हाँ, आ सामान तमान जे हमरा बैग सैग सब किन दा, निकलना पड़ेगा। दो बेर किनेगा? क्यों किनेगा दो? एक ही में इसका सामान आ जाएगा। पहले सुनबो करू ना कैला कहै छै। हम भी जाएंगे। आप कहाँ जाइएगा हमारे साथ, इतना अच्छा जगह है, इतना अच्छा आपने घर। बोला था ना होटल में। सही बात, सही बात आप बोल, जाइए। जाइए, सीधे जाइए, तोरा लोग जानकारी हमरा बारे में। अहाँके मने इहे छलै तऽ हमरा कथी कहै छी आप? जाइए जाइए, आप भी जाइए। सुनिए, कहाँ जाइएगा, हम लोग बहुत गरीब आदमी है, उतना बड़ा घर भी नहीं है आपके जितना बड़ा, बड़ी मुश्किल से रहता हूँ मैं अपने घर में। कोई दिक्कत नहीं, हम भी रह जाएंगे, ये मुश्किल। आ दोस्त करू दुनू कोई फैसला, जाय पर हमरा फोन कर दे होतै, हम जाइ छी अभी। जान सुनै छी तऽ हमरा कान पाकि जाइ। देखिए मेरा बात समझिए, जिद नहीं करिए, आप अपने घर जाइए, हम लोग का दोस्ती यहीं तक था बस। ठीक है आप जाइए, आप मेरा मैं मर जाऊंगा, जाइए। ठीक है मैं जा रहा हूँ। देखिए ऐसा बात नहीं बोलिए, ऐसा बात नहीं बोलिए, ठीक है अभी जाइए आप, मैं सोच के बताता हूँ आपको। ठीक है। मोबाइल लेते जाइए अपना। ये काकी कतऽ जाइ छी? छी, रुकू ना। ए काकी, बम फोन करी हबा? हाँ हाँ, करै छै ने फोन। आब जे अबै है कि ने बम बम, तऽ तोरे से बियाह करा दै छियै। आब तो कुमारे रहि गेलै ने, बंगलिनिया भागि गेलै तऽ। भागि गेलै मतलब? मतलब ई कि बंगलिनिया के भगा देलियै। सब खेल बेल तऽ तोरे छल, सब राजनीति तोही केने छल, जे फट सिंह दादू सब जे बढ़ा लेलकै बौआ, तऽ ओकरा घर में राखि कथी पूजा करते, धूप आरती देखते। आब तू फैल सरी, ओकरा से बियाह करा देबो। तऽ की कहि दै छियै ने, बात नहि बाजही, एना ठीक नहि होइ। कथी एहन बात नहि बाजू? आँय, कैले तू हमरा टोकला? कैले हमरा तू टोकै छ? हम अपन जाइ छली ने कोनो काम से। आइ काके टोला पूरा छाती तऽ टोकि लेली, तऽ ओहि लायक नहि टोक हमरा, तोरा से नहि टोकबे ना है, बुझले कि नहि? तू नहि छ हमर टोला पड़ोसा, टोला पड़ोसा कहे कहाँ दुनू। कते पिता आइली बाउ, निम्ने बात के तू पूछो लेली तहु ला कते जोर तो हरेक के बजही। दूर जो, मरो आइ, कथी करू हमरा ओइसे कथी हब, फोन करे नहीं करे। तुझको बाहों में भर लिया हमने, ये फैसला कर लिया, एक दूजे के प्यार में जीना मरना है, अब हमको इस दुनिया से नहीं डरना है। सुन ना, मैंने तो फैसला कर लिया, मैंने फुल एंड फाइनल कर दिया कि मैं अब घर जाऊंगा तो आपको लेकर जाऊंगा, अकेला नहीं जाऊंगा। जो होगा देखा जाएगा। देखा जाएगा। दोस्त केला बोलेलिया? ए, एहि लेल बजेलियो ह तोरा, तू तऽ न बात बुझे सकला हमर। हाँ। कथी चकुआइ के जागा पछल। से उ बात छोड़ू ना, ई एना जे साई बौजी के बैठल छी तऽ हमरा नहीं बढ़िया लगी। क्या बोला है? सुन, ये उल्टा सीधा बोलता ही रहता है, इसको थोड़ा समझाना पड़ता है दादा। बैठो यहाँ, बैठ बैठ। अहाँके की कहै छी, की कहै छी से मालूम है? अहाँ तऽ साथ छोड़ि देलियै अहाँ अपन दोस्त के, लेकिन हमरा तऽ घरे जाय पड़तै, जाय पड़तै ने। हाँ, जाय। तऽ जब घरे तऽ जाय पड़तै, अकेले जाय, कहीं रास्ता पैरा कथू हो गेल हमरा, ट्रेन के लंबा सफर जनबे कर छै, 4 दिन लगै छै, कहीं कुछ हो जाए, ताहि ला साथे लेके जाइ छी। क्यों ने बियाह करे के मन तू ओते लाइ भाषा कथी करे के बीच में आय? हाँ, ठीक है, ठीक है, बियाह करे के मन है। तऽ हमरा केला बोलेले? जाओ ने दुनू कोई तऽ। अहाँके अइला बोलेलियै, अइला हाँ। जे सामान पहुंचा दू हमरा ट्रेन स्टेशन तक। हमरा कुल्ली समझ ने छी कुल्ली आय? कुल्ली वाला कोन बात? दोस्त यार छ तऽ एतनो न कहि सकै छै, एतनो न कहि सकै तऽ छी। ई छी ते एकरो कथू माथा में बोका देबे लके चल जाते। देख तऽ कथी सब बजै छी। दोस्त खिसियाले रहब, खिसियाले रहब यो मन जब आब हमरा मिल गेलै दुनू गोरा के, बुझलियै? दुनू गोरा जरे रहबै जरे। हाँ। तऽ ले जब घर से कह दो, ट्रेन तक पहुंचाबा तू। तऽ हमर सुनू ना, एनाहिते लके जब अपना मिथिला लगाने आय, देखते लोग देखो देखो चुड़ैल ही चुड़ैल, बुझली कि नहीं? परी बना के ले जब अपना घरे, परी। परी बना के? हाँ। हमरा उसे कौन टेंशन, परी बना के ला जाओ चाहे पारा बना के ला जाओ, वैसे हमरा कौन टेंशन है, जाओ लग के। तू एते न बोल, बनल पलान तोर भूगर पर तोरा न होते नॉलेज। ठीक हो, हमर बैग निकाल। ठीक हो, हमरा ट्रेन स्टेशन तक 2 घंटा मात्र समय बचल है। देखी बुआ गे, हमरा तऽ लड़की पसन्दे छौ, बुझले? लेकिन बम बम अबै छै कि नहि, तऽ ओकरो पसन्द छै कि नहि छै। बियाह तऽ ओकरा करबाक छै ने, तकर बाद रिश्ता पक्का करबै। आ तब तू पूछताछ कर ले ओकरा से ताले। ओना हमरा देखै लए तऽ बड़ सुन्दर लगल, सबसँ सुन्दर है। पूछताछ कर लिअ। कर लेना। बुआ, कथी नाम भेल? ललिता। ललिता। कते क्लास पढ़ल छियै? 5 क्लास। ठीके है ने, कोनो बात, पाँचो क्लास पढ़ल छियै ने तऽ चलतै। आ घरके काम धाम होइए ने करल? भनसा कऽ लै छियै? केना खाना खाना नीके बनबै है कि नहि? हो गया, बड़ बढ़िया बनावे है। ए तऽ ठीके है। ए ये न सुन, हम कथी कहै छियै, आ नहि होइए तऽ ने तऽ हम अपने ओते चरफट से सिखा देबऽ। नहीं हमरा आबै छै। आ लड़का कतऽ यऽ? हमरो सब देख लेतियै तब ने। ए आ लड़का? हाँ। ओ गेल छै बाहरा कनि कमबै लए, ओतऽ से एतै ने तकर बाद लड़का हम देखा देबै। हमहूँ लड़का देखबै तब शादी बियाह के बात अगाड़ी बढ़ेबै। आइए लड़का लड़का भूखा छै देखे के, कल हम नहीं देखले छियै, लड़का एक नंबर है देखे में, बुझलिए ने? तोरे देखला से भऽ जेतौ? तऽ कथी है? हम कथी कहै छियै, एक दूसरे में दुनू के झगड़ा नहीं कर, बुझली कि नहीं? आ मेहमानो के मन है देखै के लड़का ए, के, सुन देख ना, लेतै। ओकर मुंह से ना, एकर मुंह तऽ खराबे है, बुझलिए? हाँ तऽ बनल कुत्ता मुँही। जकाँ लगै हो। तोरा जे नहीं देखलियो, हम तऽ आइ तलिक पछताइ छी। झपक जोर हाथ। कोनो हमर बहिन मेहमान खराब है? कते सुंदर तऽ है। हाँ, अहीं जकाँ है। गै, ई बात कतऽ पकड़े से तू बुझै छी? मेहमान हमरे जोका जे छै तऽ हमरे लड़ झड़ के छै, तऽ हमरे जोका नहीं होतै? एकर बहिन जकाँ बनतै। दै बनल मुई। ठीके छै। ये ने सुन के बुआ, हम जाइ छी, बुझले? आब कते देर बैठियो ना, देखे लेली लड़की सुंदर है। आबै छै कि ने बम, तकर बाद बातचीत करबो। ले जाइ छी बुआ हम गई। गोर लागू ना, जेना भाय तेना बहिन छियै। खुश रह, खुश रह। ले जाइ छी। ना। चलिए जो ठीक से जाइ है की हेतै। चलि आ। कोढ़ी बा तू जब हम बॉयफ्रेंड करला आय। हम कथी खराब बजै छी? तोर लोट पर के चीर देबो हम सब, बुझ जाही। पकड़ के ठीक है, तऽ भौजी लड़का देखते ना शादी कर। हां ये जे भैया 10 गो गर्लफ्रेंड रखे तने हम 10 गो बॉयफ्रेंड रखत हेबे। गे बना मुहे, तू हमरा बहिन के एहन बात ए कहे भाग ला? त मुँह कुत्ता जकाँ हम नहि बाजू से हम कह दै छी। हाँ, तोहर पूरा खानदान जे एगो भैंसी मुँह वाली, एकटा छै सुगर तोरा मुँह खानदान वाली। में बड़ चिकन हौ। तो देखी तो, देखी तो कोई कहते खराब है। कथी है बड़ चिकन हौ? नहीं निक है। चलू घर चलू। नहीं निक हो तो केला चला दो मुँह ए, उठा तोरी कर। माय बेस बेस के मुँह पर के चीर देबो। जो बहिन जो, हम अपने से देखबे लड़का तबे बियाह करबे, हमरा पसंद हेतै तब ने। ये एकरे बनल मुँही के कहला पर कहने कह दिए।